कियो 2 जीबी डेटा खत्मे कऽ कऽ मनबै? नहि नहि, एहन कोनो बात नहि छै। बैसल छलहुँ फ्री तऽ कनि कनि मोबाइल चला लै छी। अच्छा, लेकिन हई चौवनिया मुस्कान कथी के दऽ रहल छी? अरे, फेसबुक चलबै छलहुँ। पहिला बेर तऽ जीवन मे एगो रिक्वेस्ट आयल है। केकर? लड़की के। लड़की के? हँ। नाम की है? एंजल प्रिया। की कहलियै? प्रिया। एंजल प्रिया। एंजल। की भेलै से बड़ा हँसऽ लगलै, की बात? बात ई भेलै कि अहाँके अब जीवन के नया रास्ता शुरू भऽ गेल आब। है, ई की भेलै? भऽ गेल, आब अहाँ स्कैम में फंसि गेल छी। की मतलब? कहू ने, खुलि कऽ कहू ने। खुलि कऽ इएह कहै छी, ओ लड़का छै कि लड़की से अहाँके बुझल है? है, फोटो तऽ लड़की के छै। फोटो लड़की के छै तऽ अहाँ नहि फोटो डाउनलोड भऽ गेल लगा सकै छी। आइ काल्हि फेसबुक पर बड़का बड़का स्कैम चलै छै, बुझलियै? ओ कि फेसबुक पर बनल है? अरे, हर जगह स्कैम होइ छै। अहाँके सब स्कैम बतायब, सुनू, फेसबुक के स्कैम केना होइ छै। केना? जेना हमरा नाम से फेसबुक बना कऽ अहाँके हमर फोटो सब चीज, नाम फलना चिलना सब चीज सेम कऽ कऽ अहाँके फ्रेंड रिक्वेस्ट भेजत। अहाँ जहने एक्सेप्ट करबै के, आइ काल्हि आदमी तऽ 75 गो तऽ फेसबुके बनबै छै। फलना आदमी के लागल कि भऽ सकै छै कि 75 गो साला फेसबुक बनेने हैत, नया फेसबुक बनेलक है। एहिमे अहाँके कहत, मेरा बच्चा का तबियत खराब है, सो भाई भाई या जे भी रहो यहाँ रिश्ता में, सो हमको 5000 रुपया भेज दीजिए, सो मेरा यूपीआई नहीं काम कर रहा है। अब अहाँ दया बुझलियै कि फलना आदमी छै, अहाँ मारि देलियै। जहन अहाँ 5000 मारबै, अहाँके ब्लॉक मारि देत। अहाँ दोसर आदमी के जब फोन करबै, यो अहाँके 5000 जे भेजने रहूँ, बच्चा के तबियत खराब भेल, तऽ कोन 5000? तहन अहूँके मुँह बनि जायत, ओ 5000 बुड़ि जायत। एहन स्कैम ने खूब चलै छै, बुझलियै? लड़का लड़की के अकाउंट बना लै छै, अहाँ से रिचार्ज करवा लेत, गिफ्ट किनवा लेत, अहाँके कहत कि मैं कॉल नहीं कर सकती हूँ, मैं मम्मी के साथ सोती हूँ। तो फिर ई बाबू सोना आर ई जादू टोना के चक्कर में अहाँ चलि जायब जीवन में। एखने अहाँके फ्रेंड रिक्वेस्ट भेजलक है ने? हँ यौ। अहाँके ज्यादा नहीं, 2 दिन के बाद कहत, मेरा रिचार्ज खत्म हो गया, मैं तुमसे कैसे बात करूंगी? आ तहने अहाँ फट से जेबै आ रिचार्ज कऽ देबै ओकरा। आ नहियो पाइ रहत, अपना रिचार्ज नहि करबै, लेकिन ओकरा फट से रिचार्ज कर देबै। एहि स्कैम में अहाँ फँसि जेबै। एहि स्कैम में फँसैत फँसैत फेर जीवन अहाँके भऽ गेल, बुझलहुँ? तऽ ई सब चीज से बचल रहू। आ बहुत लोग के साथ होइ छै, लेकिन लोग लाजे बतबै नहि छै। एगो कहावत नहि छै अपना मैथिली में, बौआ के मारल आ कथी कोई छोड़ा घरक खारल बौआ। हाँ, ककरा कहब? केकरा कहब? तऽ वएह के चक्कर में ई सबसे लाज नहि करू, लोग सबके जागरूक करियौ। की कहू? जते भी हमर भाई बंधु सब ई वीडियो देख रहल छी, अहाँ सब लग पहुंच रहल है, अधिक से अधिक शेयर करब आ ई सब चीज से दूर रहब। धन्यवाद। अगला वीडियो एहि लए और डालब कि अहाँको सब साथे नहि हुआ जे हमरा सब साथे भऽ रहल। आ इहो डालब हम मैथिली मे। हँ। अगिला वीडियो के ओ कऽ दियौ जे होइ छै। धन्यवाद।